रुपया भेज देने रहे 1500 रुपया बैंक में का धोयल रही 500 के हॉर्लिक्स खरीद के अनने रही। बाप रे, क्या भाग गया? उतार दियो। अरे बाप रे, कोई my बाप नहीं है तो बाप रे। ना जका समझ गेली ना? गे की बिगाड़ने छियो तू? ई कह, जब तोहर से चलि गेलौ तोरा छोड़ि कऽ, केकरा नाम के सिन्दूर लगबै छी? तू जानै छी जे दुनिया में छै कि मरि गेलै? नहि ने जानै छी? जकर साहब मरि जाइ छी आके सामने से नहीं लगबै छी, हम तऽ देखबे नहि केलियै कतऽ गेलै। तू नहि देखलही कि लगबै मरि हम जेतै? छी तऽ भारी तोरा किया लगै छौ? अच्छा, भारी नहि लगतै? 5 रुपैआ के टिकली अबै छै, आ ई 20 रुपैआ में ललपेना अबै छै, आ ई 5 रुपैआ में सिनूर अबै छै, आ 25 25 गो रुपैआ अगर बचतै ना तऽ हम जे तिजौरी में गिरेबै तऽ आबै वाला काल्हि में उहे 25,000 रुपैआ भऽ जैतै, समझ गेली? आ तोरा की होय वाला छै से कह। बाप रे बाप, हमरा गांव में ने लोग चल दैया, जेने जाइ छी तने कहै छै शनिचरी आ यहाँ जवान जहान छै से अहाँ लल पे लल पे ना हिंगुर सिंगुर करबे नहि करै छी। अहाँके साउस देखियौ तऽ छौड़ी बनल जाइए, छौड़ी बनल जाइए। नहि, तोरा है ना छी तहिने जब एतनी शौक से हंता छो असनो पाउडर करे के, फैशन करे के। हाँ, चल, जहाँ तोहर से हेतो ना ओजका से लगे लल पेना लगे ना वही जा छी तहने गे। बाप रे बाप, समझाबैत समझाबैत थाकि गेली। जब बूढ़ पुरान भेली, जकरा घरमे जुआन जहान पुतहु छै से बुढ़िया मुगिया ना रहतै, अठ लड़की बनो ने। जाइ छियै, देखै छियै, आ, मिल गेलै रस्ते भाई। ए चुगली काकी, सुनू सुनू। की भेल, कहू ने। अहें ओतऽ जाइ छलियै। चुगली काकी कहै छी से हमरा काकी कहब सीधे से ने, अहाँके तऽ बजै नहि के नहि अथी नहि है। सब कहै है, कनि अहाँके सब चुगली करके कहैया। आदतो है। अहाँ कहने हमरा से बेसी की कहै छी, कहू। मैं तऽ कहै कि चुगली नाम है। सुनू ने। माइए कहै छै। पैसा देने रहे ने ओहि दिन 5000? हाँ। उएह लैके छलै, मम्मी कहलकै हन। तऽ मम्मी कहलकै हन तऽ कहने रही जे 5 दिन में देब, तऽ आइ काल्हि फटक देलियै से कहू ने कि कुछो अहाँके तऽ मुस्किए पर हम झगड़ा अथी भऽ करैके जाइ छी तऽ मन है, मुझसे मुझसे मुश्किल हमरा पर। की बजै छी? कते अहाँके पैसा भूलि मुश्किल जाए पर होइया, अहाँके हम पटाबै लए एली हन, मुश्किल पर भऽ जाइ है, हमरा भाषण करै छी खाली। तऽ सुनू ने। हमरा कहिया बड़ कहिया सुन्दर देबै छी तऽ देखैमे। देब 1 महीना के बाद देब, कहने तऽ रही परसू खिन, तऽ कैला ने बात बुझै छी, सरदम ये टोकैत हमर रहै पप्पा छियै। बाहर जेतै, बाहर टिकट बनबे के जेतै। है। टिकट बनबै के तऽ अभी कोनो व्यवस्था कऽ लिअ, हम अहाँके 1 महीना मे देब पैसा लऽ कऽ, अभी नहि देब, बुझलियै? अभी कतऽ से देब लऽ कऽ? अहाँ हमर कतऽ लेने से रही तुरते देब? लऽ कऽ दऽ देली आँय, तखन कोइ नहि जनलक, अखन भरि गाममे लोक फेर जानै हम मायके कहबै तऽ माय फेर आयत झगड़ा करत झूठे। ना, झगड़ा मायके छोड़ देब तब हम झगड़ा करत तऽ। उल्टे लेबो करत झगड़ा। बुझलियै? कथी कथी करत? झगड़ा करत। काकी, की भेल? उदास लगै छी, कोनै छी, की भेल? किछु नहि। की भेल, कहू ने। कहलियै हमर बौआ तोरा फोनो उनो करै छै? कहाँ फोन करे है, पहिले तऽ फोनो करै छला, पता नहि की नहि की भऽ गेल। फोन धरबी छै तऽ नहि फोन लागैत फोन रहै। करतौ तऽ हमरा बात करा दिए। कहू ने, कोनो दुख उख भऽ गेल हन? मौगिया बड़ा नतीजा करैया हमरा, कोनो हमरा एक शब्द बात नहि करा दैया बेटा से। अहाँके पुतोहु देखे में अभियो बहुते मार मारलक। देखे में तऽ वहाँ नहि लागे कोनो ताई के आँय। की कहियो कहियो सोच लेने रही रे बौआ जे बेटाके बियाह करबै तऽ एहने पुतोह होतै, कहियो दूर दूर तक नहि सोचने रहियै कि होतै तऽ हमरा एना धिया पुता जकाँ सात गदा के मार मारत, घिसिया घिसिया के सौंसे माथा के केस उजाड़ लेले देखै छी। तऽ अहाँ किया ने लोक सबके कहै छै? दू चारि आदमीके कैला ने तोरा कहै अइला छै? कहलियौ कि तू ककरो नहि कहबै, दोसर तेसर के कहबै तऽ गाँवमे चाय चाय भऽ जेतै रे बौआ। मोन होइया एक शब्द कोनो बेटासँ हमरा गप जे करा दितियै तऽ अच्छा, हम ठीक। जहर माउर कीन के हम अपन दम साध लितियै। ठीक है, हम ट्राई करबै, फोन लागत ने तऽ हम अहाँ से बात करा देबै। ठीक छै, ककरो नहि कहियै। ठीक ठीक। कतौ पुतहु भेलैया ककरो? ऐ कनिया छ, कनिया। की भेलनि? की कहै छथिन? अरे तोरा हम कथी कहब कह तऽ साउसके जे एते दशा करै छह ई नीक लगै छह ई बेचारीके तऽ घरवला जे छै जवानिएमे छोड़ि कऽ जे होइ छै कतहु बौरा गेलै आँय एकटा बच्चाके केना केना कऽ पोसि पालि कऽ बेचारी जे छै हँ पोसलकै पाललकै आइ बाहरमे नौकरी करै छै तोरा सङ्गे बियाह करा देलकै आँय दुइए आदमी तऽ घरमे छह आ तऽ बुढ़ियाके एना जे मारै छह ई नीक लगै छह आँय हे ई पाप कतऽ रखबह काल्हि तोहूँ बूढ़ हेबह तोरो धिया पुता हेतह तोहूँ धिया पुताके बियाह करबह तखनसँ हम नहि किछु जे बजै छियनि तऽ एकर माने नहि जे हमरा माथ पर मुति देथिन आ चलि जैथिन एहिठामसँ है ने हे तोरा माथ पर उहे तऽ मुतलियह कहथिन। आँय? नहि जे बजै नहि, नहि। छियनि इज्जत करै आँय? छियनि तऽ ज्यादा भटर भटर नहि करथिन जे कहैके छलनि कहि देलखिन आब एतऽसँ निकलि जाथिन नहि तऽ अगर हमर मुँह खोलतनि तऽ भऽ सकै छनि हिनकरो इज्जत एहिठाम उतरि जेतनि अच्छा जाय तू हमर इज्जत उतारि देबह ए हम तऽ तोरा बुझबऽ समझबऽ एलियै हँ बुझलहक ने छौड़ाके जखन पता चलि जेतह ने तऽ ई जे सेखी आ टेढ़ी छह सब समाप्त भऽ जेतह ओहे तऽ जरै छै हमरा देख देख कऽ ओहे तऽ टोलबैया डाही सब आ टोलबैया डाहा सब सब जरै छै हमरा देख कऽ जे बाप रे बाप फलामा के बहु एना उताने चलै छै असगरे मलिकाइन बनल छै तऽ ई नहि कहै छै कि जे ओकर सैं जे रुपैआ तहिया तहिया धरै छै बैंक बैलेंस करि कऽ आ ओकर मौगी जे ओढ़ै पहिनै छै खाइ पियै छै तऽ देख देख करेजा फटैया तैला नहि फटै छै करेजा तऽ एगो के भूखा राखै तऽ ए दस तैला मारै छै, करेजा दस के एतो गाड़ि जे दै छौ। नांगटे नचै छ आ तू तैला पकड़ कऽ ए अखने पकड़ कऽ खींच लेबौ। कहलकै नहि तै कथी नांगटे कहतै नचै तोरा छै। तोरे हैं? घर जगता, ए, तोरे बेटी जगता, बाप नांगटे रे नचै बाप छी, हैं? गाय समान सास के मारै छै गोंगरा उंगरा के बाल- हैं नरको में जगह बाल- भेटता हाँ, हैं हाँ। अपन औलाद तोहर है तब बहिन पूछबो नहीं जे- करता तोहर बहिन जे जहर खिया के साउस के मारि देलक हाँ। आँय? आ हाँ। दियोर लऽ कऽ उड़ारि गेल हाँ। तकरा नरक वाह में रे मिलतै वाह हाँ? हमर वाह हाँ? कहलकै तकरा नहीं नरक किछो में तऽ मिलतै। ककरो पर दोष लगा दिए हे नहि कहै कोइ छै जानै अखनो छै। सम्हरि जा नहि कोइ जानै बुझल ना हमर मुँह नहि खोलबे हाँ। आब। आ नहि नहीं तऽ तऽ हे फेर कटि कऽ हम हाथ कऽ अपने देबो। तोरा बुच्चा के फोन करबा ए, जा ने, कहै छियै हम जा ने सबटा हमरा बात से के फोन कऽ कऽ आ हमरा नहिरा भेजा देतै आ तोरा बेटी के बिदागरी कऽ कऽ राखि लेतै कुत्ता दिलाइ कोनो जुलुम होइ छै की? एगो चीज सुनत की भेल? ई सब जे गाम घर में रहै छथिन तऽ कोनो था पता नहि कोनो चीज के रहै छनि हैं खाली की? अपने घर से मैटर से सर समाज से कोनो मतलब नहि मतलब समाज से कहने रहल सर समाज से मतलब तऽ रहबे करतै ई जे शनिचरी छै आ उ जे ललिया जे ओकर साउस छै ओकरा जे उठा उठा कऽ पटकै छै से नहि ई सब सुनै ओ तऽ अहीं छथिन बैठ हम सुनै छी हल्ला आ रास्ता तक हल्ला सुनै छियै अंगना भेटलै हम दोसर अंगना किया झाँकबै हमरा देखै छियै ओ घंटी बुढ़वा कहलखिन हँ जे घंटी काका नहि छथिन हँ, घंटी काका। से जे एना एना बुढ़िया के मारै छै ओहो गेल छलखिन कहै लए तऽ हुनको दुनिया के लड़लै झगड़लै हन ओकर पुतोहु बुझलखिन बड्ड बदमाश छै मतलब बदमाश छै कि सबसँ राहर गामसँ बाहर छै तेहन ओ छै से आब एहिसँ की रहतै आब बताउ उ जे है से बेचारी पाइस टोल के बेटा जे है से कमा के पाइ हम भेजे जाइ छियै ओकरे यहाँ आ ठीक है, जाओ। जाओ अहूँ। नहि सुनै छी कहलियै कि नहा दियौ ने नहाय जाइ छी नुआ नहि लहेलियै ने आइ दिन भरि आ देखी हमरा अहाँके साथ ई सब बर्ताव नहि करबाके चाही हम भूलि जाइ छियै कि जे हम ककरो बेटी पुतोहु छी हमरा बेटी पुतोहु जकाँ रहैके चाही लेकिन की करियै कोनो कोनो साउसके ने बेटी पुतोहु हाथे दिन राति जतबाबैके जे आदत पड़ि जाइ छै तऽ भरि दिन जे साउस खटतै तऽ ओ तऽ पुतोहु से जतबेबे ने करतै जतबेबे अरे बाप रे रे बाप रे बाप मनसा जे हमर 2000 रुपया भेज देने रहे 1500 रुपया बैंक में के धोयल रहिए 500 के हॉर्लिक्स खरीद के अनने रहिए उ सब पैसा हमर व्यर्थ भ गेलै दिनो दिन दिनो दिन हम सुखायल जाइ छियै मर्दाबा हमर फोन पर पूछै छै मोटैली हम गाँव एगो मोटैली लेकिन ई तोड़ दियो धोछि तोड़ दियो तोरा अरे बाप रे कोन बाप नाना के गली कोन बाप नाना के गली कहैला ककरो हमरा मारै छै पुतहु। गे घंटिया हमर की करतै गे हां जकरा अपने 72 गो छेद छै बमक पता के निकाल और रुकता रहे नहीं तो बढ़िया से जगता घंटी डला दितिया मंदिर में आबि कऽ समझ गेली। अरे हे भगवान, आब नहीं लागैया बेटा के मुँह दोबारा देखा मनैया मरि जेती। उठ जल्दी उठ। बेटा के बेटा से तऽ आग हम भोग होइए हमरा जाए, हम कतौ चलि जायब। तोरा तऽ हम जाइ लए पहिले पठेलियौ जे गे माय मद मंदोदरी जो तोरा मालिश कऽ देलियौ, कहलियौ की जो आब बिगाड़ घर से दै बाहर, लेकिन तोहर कुत्ता वाला जे लक्षण छौ से नहि ने छुटि सकै छै। तू असगर डिबारिन बन के रह चाहै छै तऽ हम कतौ चलि जाइ छी, तो रह ने, तोरा जे घिनबै लेकिन ना एते दशा किया करै छै? एते दासा करबो ना, तोरा इज्जत से कहली तू चलि जो घर से बाहर। आइ तू कान कान नहि जाना देती ना ककरो, कतौ जाके तू मांगि चांगि के खैता रहे, लेकिन ना माइक चांग के खावे। हमरा बेटा के कोनो जियल नहीं देते, हमर बेटा इज्जत ला मरे छै। तू के जखन ना देखी तोहर बेटा इज्जत ला मरे छौ, लेकिन हम तऽ तोरा ला मरे छियै। केना कऽ तोरा से हम हराकत छोड़ दे, हम लेबै गोर गे? लागै छियौ तोरा, हमरा जाय सासु दे। मैया चांद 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 जत्ता बान देखी, छोड़ दे। जिंदगी में इंसान दुइएगो दूगो चीज इंसान के पास रहै छै, दुख और सुख। ओहि दुख सुख में से एगो चुनै छै लोग, या दुख के चुनै छै या सुख के चुनै छै। तोरा हम सुख देलियौ जे लात जूता मारलियौ आ कहली चलि जो कतौ मांगि चांगि कऽ खैतही रहे, बेटो का मुँह नहीं देखती रहे, बेटा तोहर मुँह नहीं देखतो रहे, कतौ कम से कम मांगि खैत रहे, सुख चैन के जिंदगी तऽ जीता रहे। लेकिन तू से नहीं करही, तू अली घुरि कऽ पुतोह के करेज पर मूँगक दालि आ मसुरी के दालि दर्रै ले तऽ दरबा बढ़िआँ से। गोर लगै छी, छोड़ दे हमरा। मरिए तऽ हमरा देह में आगि लागल छौ। बाबा खोता जे कहि कऽ गेल होना लड़का हमरा से गे, हैं? गे हमरा को याद कोनो काटी वाला फोती वाला हेजा वाला मारकी वाला आय आ कोनो मौगी हमरा दुसे ले गे। ई केकर साउस ककर पुतोह के मारै छै, केकर पुतोह ने भोटला मारै छै? तोरा लग कहाँ जाइ छै घिन वाला? कहि देलियौ, अगर आय के बाद केकरो कहलियै तऽ लोट खाय वाला नहि रहऽ देबौ, खाय वाला रह पड़त। भगवान, एहि दुनिया में एहि संसार में कोई माय के अगर बेटा दियो तो एकटा बेटी जरूर दियो, आ एकटा बेटियो रहिती तऽ हम चलि जैतियै ओकरा लग, लेकिन एकटा बेटा के मुँह देख के आइ हम एतऽ बाहर नहत रहल छी। एते अन्याय हैं, जबरदस्त मौगी। हाँ, और चीज में तऽ पंचायती बनै छै, पंचायत करै छै। गाँव घरमे जे कोनो बात होइ है तऽ ठीक भऽ रहल है तऽ नजर पर नहि चढ़ि रहल है। हरो, ककरा दिया कहै छी? अरे ललिया दिया कहै छै, और केकरा दिया कहै छियै? अच्छा अच्छा, रे अखन तऽ हम ओकरे ओहिठामसँ अबै छी। ई तऽ जुलुम भऽ रहल छै बौआ। दिन रात कहाँ दुन मारे पीटे है ओकर पुतोह, देखता संटीट ही एक अरे, लीवर के है। हम देखे में लगे हम हम ताके तऽ अपन इज्जत बचा कऽ जे छै से भागि गेलहुँ ओहिठामसँ। बाप रे, ओ तऽ हमरे मारै लए तऽ छूटल छलह, बिखिन बिखिन कऽ गाड़ि देलक हँ। लेकिन बौआ, ई अन्याय जे भऽ रहल छै ने, ई बेसी दिन नहि चलतै। हम व्यवस्था लगा रहल छी। अरे नहि तऽ एना हमर बेटा के फोन करन, हमरा तऽ नंबरे नहि लागै है। नंबर नहि लगै छौ? नंबर लगिते तऽ आब तक आ गेल रहिते छौड़ा। अच्छा सुन, ओकर एकटा दोस्त छै तकरा लग नंबर छै, बुझली ने? हम्म, हम्म। हम ओकरासँ नंबर लऽ कऽ आ तू हमरा दी, हम फोन से बात हँ कर लेबै। आ ई सब जे भऽ रहल छै एकदम नीक नहि भऽ रहल छै। उहे ने आइ ओ साउस के मारि रहल, काल्हि दोसर पुतोह, नया नया पुतोह सब एते साउस के मारते गंजन करते तऽ नीक हेतै? नहि नहि, एहि पर रोक लगतै, रोक लगतै। आ तू जो। एकरा देखियौ तऽ केना कऽ बान्हि देने छै। हे भगवान हो भगवान, आ कनिया छी आइ मारा तऽ की भेल? ई अहाँके नीक लागैया ई जे बुढ़िया के बान्हने छियै से? अहाँ जे बाल बच्चेदार होय तऽ अहाँके नहि बान्हत? सासु गाड़ी घाट घाटी, पुतहुआ गाड़ी जाइ छै, बुझलियै ने? बच्चा नहि आँय? देखी। पर बच्चा नहि देखी, नीक लागैया अहाँके? लैरे से सिखल छियै रामायण लैरे से गोष्ठी आर सिखल आ छियै, प्रवचन आर ससुरे सुनि कऽ आयल छियै। घर वाला के फोन कऽ के, बेटा के फोन कऽ के कहथिन से नहि हिनका हेतन? आ ये कर देथिन, ये कर देथिन। हँ तऽ हम कहबे करब, कहब नहि? कथी ना शरम नहि होइया? कथी गाँव घरके संस्कार ही करै छै। कथी जे उखाड़े खा सबटा उखाड़ि लेबै, कथी उखाड़ि लेब? भगलक कि हमरा अंगना से निर्लज्ज पानि पी कऽ अहाँके शरम बेशरम नहि छौ, शरम नहि होइ छौ के हम है? शरम देखै छौ, सब बात के साथ बोलली रे के तू जे बाल में हमने रहे, तू जे देखै सामने में देबो से का चीर देबो उतार देबो चीर देबो। फाड़ देबो तोरा चेला जका चीर देबो। कहला आब कदीमा जका फाड़ देबो। सतकुमार जका उतार देबो। धोछिया तहिमे। एलखिन हन हमरा अंगना में पंचायती करै लए। अपना साउस के जे आ ससुर के जे दन पटका मुँह में मुँह देलखिन से समझै छथिन हमरो। हैं? आगे हम तऽ साउस के मारबे करै छियै। तोरा देखता ने ससुर के टिक पर होगे लग गेल रहियै। धोछिया तहिमे। गे बुढ़ौरी तोरा चक्कर में ना जाय मौगी के मर्दाबा के गैर पेन नहीं रहे छै से मौगी मर्दाबा उठ के हमरा द्वार पर आवे छै लड़े लगे हां गे बड़ अंगना से मांगि तांगि के खाय छै त दिन गुजर जाय छै जे धोचिया सब के जे टाटी वाला फौती वाला सब के से त हमरा लग बजलो तोरे तोरे काम होइ जाइ छै। तोरे काम होइ जाइ छै। बाप रे बाप ई धोची जा दिया हमरा जी रहता हमरा जिया नहीं दे ये तोरे न होरली से काजू किशमिश हमर सब भेज दे छै के खा के तोरे मार मारे सुख गेली हम तोरे मार मारे सुख तू एहा ठन बान्हल भरल सरबिही आ मरबी देखै छै कोन टाटी वाली फौती वाली हेजा वाली मरकी वाली कोन टाटी वाला सब आबै छै तोरा बचबै लए। भगवान दुनिया के सब भोग भोग ले लिया अब हमरा मौत दा।